स्कूलमे की एहन विवादके जे भी मतलब आशंका जेना हमरा सबके मेन सस्पेक्ट देने छियै अभिलाष कुमार जे भी छै ओ मतलब बतेलहुँ जी तऽ उएहके आधारपर जे भी ओकर कार्रवाइ हेतै जे भी मतलब अपराधी छै अपराधी भी नहि बचना चाही आओर जे मतलब हमर राजेश छै छोट भाय छै हमर तऽ ओकरो साथ इंसाफ होना चाही क्यों चूँकि ओ परिवारके मेन पिलर छलै गऽ ओकरा गिरलासँ बहुत मतलब स्थिति खराब भऽ जेतै अबैवला समयमे तऽ हम चाहै छियै जे मतलब जेन्युइन मुआवजा हइ मतलब बी एल ओ के आओर प्लस शिक्षकके अथीसँ सुगापट्टी गाँवमे छी राजेश कुमार ठाकुर जिनकर गोली मारि कऽ हत्या कऽ देल जाइ छनि शकतपुर थाना क्षेत्र पड़ै छै विदेश्वर स्थानसँ कनिक आगू आओर शिक्षक छलाह एक स्कूलसँ दोसर स्कूल जेबाक क्रममे हुनका गोली मारल जाइ छनि बाइकपर तीन गोटे जाहिमे पीछा बैसल जे लोक छलै से अपराधी गोली चलबैत अछि हम हुनकर सङ्गी छथि हमरा सङ्गे जे हमेशा हुनका सङ्ग रहैत छलखिन आओर शिक्षक छथि इहो आओर एक सङ्गे हिनकर सबके ट्रांसफर सेहो होइत छनि आओर बी एल ओ के ड्यूटीमे छलथि ओ तऽ केना भेलै आओर कोन स्कूलसँ कोन स्कूल जा रहल छलखिन आओर की घटना छै जी ई प्राथमिक विद्यालय सोनपुर से बगल के स्कूल में एक हैं तो वहाँ जा रहे थे मैथिली अपने भाषा अपने में हाँ तऽ ओ जाइ छलखिन गऽ तऽ ओहि क्रममे जे छै से इसकुल से एक किलोमीटरके आगे जा करके छै जे छै ओकरा तीन गो अपराधी छलै एगो गाड़ीपर ओ गोली मारि देलखिन गऽ तऽ ओहिके बावजूद जे छै से ओ बगलवला इसकुल जे जाइ छलै गऽ ओतुका हेड मास्टरके पास गेलै 800 900 किलो 900 मीटर गाड़ी चलाके गेलै आओर इसकुलके गेटपर जाके ओ मतलब गाड़ीसँ गिर पड़लै। एहिके बाद जे छै से ओ ओतुका एच एम एलै तऽ ओकरा सब उठेलकै गऽ। एहिके बाद जे छै से ओकरा तत्काल मोटरसाइकिलेपर लऽ जाइ छलखिन तऽ ओ जे छै से नहि बैठ पाबै छलै गाड़ीपर दर्दके कारण। ताहिके बाद चारि चक्का अयलै तऽ ओतऽसँ लऽ जाके ओकरा सबके जे नजदीकमे सुविधा बुझेलै तऽ आओर सूचनो देलकै जे गार्जियन सबके। ओहिके 4 बजे लगभगमे हमरा फोन करलकै राजेशके पप्पा। ताहिके बाद तब तक ओकरा सब लऽ कऽ आर पी एस हॉस्पिटल हइ पण्डौलमे, ओतऽ भर्ती करबेलकै। ब्लडिंग सब भऽ रहल छै तऽ प्राथमिक उपचारके लेल ओहिके बाद ओतऽसँ जे छै से बी डी ओ आओर सकतपुर थानाके जे थानाध्यक्ष छै से ओतऽ पहुँचल। एहिके बाद ओकरासँ जे छै रेफर करलकै। फिलहाल तब तक ओ बातचीत करै छलै हँ। किछु बयान जे छै सकतपुर थानाके जे छै से थानाध्यक्ष छलै ओकरा समक्ष ओ देनहियो छलै। हालाँकि दर्द बहुत जादा छलै तऽ ओतऽसँ ओकरा रेफर करि देलकै। ताहिके बावजूद रेफर करलाके बाद ओकरा D M C H refer करने छलै, लेकिन हमरा सब बेहतर इलाजके लेल ओकरा पारस हॉस्पिटलमे जे छै से लऽ गेलियै। हम पहुँचके पहिलेसँ पारस हॉस्पिटलमे सब चीज बात करने छलियै। गेलै पारस हॉस्पिटलमे, इसके बाद ओकरा सी टी स्कैन करलकै तऽ गोलीके पता चललै, मतलब गोली शरीरके दायाँ साइडसँ बायाँ साइडमे जाके अटकि गेल छलै गऽ। तऽ सी टी स्कैन भेलाके बाद ब्लडके जरूरत पड़लै तऽ हमरा सब ब्लडके लेल भी पहिलेसँ व्यवस्था करने छलियै। डी एम सी एच मे ब्लड लबै लए गेलियै तऽ गेलाके बाद 15-20 मिनटके अन्दरमे जे छै से मतलब ओ निधन भऽ गेलै, मृत भऽ गेलै। डॉक्टर सब मृत घोषित करि देलकै। अहाँ सङ्गी छियनि आओर कहलहुँ जे 23 सालके छलखिन, तऽ की कोनो एहन दुश्मनी या कोनो पहिलेसँ ई पता छलै जे एहि तरहके केओ एहन काज कऽ सकैए या कोनो देखने होइयनि झड़प या कोनो चीज? ग्रामीणमे गाँवसँ ही इसकुल जाइ छलै, डेली जाइ छलै। 30 31 किलोमीटर इसकुल छलै गऽ, तऽ एहन तरहके कोनो बात नहि छलै। बट ओकरा मोबाइलसँ किछु मतलब पता चललै नम्बरसँ, ओहि सबसँ जे छै से ओहि नम्बरके आधारपर एफ I R दर्ज भेल छै। तऽ ओहिमे एक अभिलाष कुमार नामके जे छै से उस इसकुलमे पहिलेसँ 2 महीना पूर्वमे एगो छलै शिक्षिका छलै, ओकर हसबैंड छै अभिलाष कुमार। तऽ ओकरा ओ अहाँके 2-3 दिन पहिले शायद विद्यालयके आसपासमे वहाँ आइ हम गेलियै ओहि इसकुलपर तऽ ओतुका लोकसभ हमरा कहलक जे ई मतलब रेकी करै छलै, जबकि दू जाहिमे पहिले छलखिन हेँ या जाहिमे एखन अभी छै अभी जी, जबकि ओकर जे रुक्मिणी कुमारी शिक्षिका छलै ओकर ट्रांसफर 2 महीना पूर्व भऽ गेल छलै गऽ। तऽ ओकर तऽ ओकरा चाहे ओकर ओकर या ओकरा जे भी हसबैंड छै ओकर तऽ आननाइ उचित नहि छलै। ताहिके बावजूद 2-3 दिन पहिले देखने छलै ओतुका ग्रामीणसभ। तऽ एहन तरहके कोनो बात छलै नहि, तकरो राजेशोके संज्ञानमे कोनो बात छलै नहि। तऽ नम्बरसँ जे छै से ओकरा मोबाइलपर जे कॉल एलै ताहिसँ जे छै से हमरा सब जे सस्पेक्ट देलियै हन गऽ, मेन सस्पेक्ट ओ अभिलाष कुमार छै आ रुक्मिणी कुमारी है ओकरे शायद आब जे भी पति है शायद, तऽ ओकरा देने के तौर पर हुनके जी, अभियुक्तके तौर पे, मुख्य आरोपीके तौर पे एफ I R दर्ज करेने छियै ओकरा पे। ओ बहरी ब्लॉकमे घर छै आओर नाम भी काल्हि हमरा सबके नहि पता छलै, आइ नाम पता चललै। डॉक्यूमेंट इसकुलमे से लेलियै ताहिमे पता चललै। आओर ओतुका ग्रामीण सबके कहैके मतलब छै जे 2-3 दिन पहिलेसँ जे ई मतलब एकरा आसपास मतलब रेकी करै छलै। एहि बातके पता राजेशके नहि छलै, एहि लऽ कऽ ई ककरो ई बातके जानकारी नहि देलकै। ओ मतलब ओहन तरहके कोनो बात नहि छलै जे ओकरा संज्ञानमे छलै जे ओ मतलब डरै। तऽ 3 बजेके बाद जे छै से ओ दोसर इसकुलपर गेलै, ओकरा सब पहिलेसँ मतलब छलै घात लगाकऽ। तऽ जे छै से 3:30 बजेके लगभगमे जे छै से एकरा गोली लागि गेलै। 3 गो अपराधी छलै। गोली लगलाके बावजूद भी ओ कृष्ण मोहन झा सर छै ओ इसकुलके, ओकरा पास गेलै। मतलब मानवताके आधारपर वहाँके जे भी लोक छलै मतलब बहुत अपना जाने सब मतलब कोशिश करलकै, तत्परता सब देखेलकै। आब खैर इंसानके तऽ मतलब भगवानके हाथमे छै। हमरो सब बहुत कोशिश करलियै, लेकिन गोलीके पोजिशनके लऽ कऽ जे छै से शरीरके इंटरनल पार्ट मतलब डैमेज भऽ गेल छलै, ताहि लऽ कऽ जे छै से ब्लडिंग बहुत ज्यादा भऽ गेल छलै। ऑपरेशन करैसँ पहिले ब्लडके जरूरी छलै, ब्लडसँ हमरा सब व्यवस्था करलियै, लेकिन ओकर बावजूद भी जे छै से 10-15 मिनटके बाद पारसमे भर्ती भेलाके बाद जे छै से एक्सपायर भऽ गेलै। तऽ सोचि सकै छियै जे एक स्कूलसँ दोसर स्कूल जेबाक क्रममे एहि तरहक घटनाके अंजाम देल जाइत छै आओर अपराधी केओ भी रहै, अगर एहि तरहक मानसिकता छै आओर एहि तरहक साहस छै तऽ फेर इंसान अपना आपके सुरक्षित केना महसूस करतै आओर प्रशासनके की भूमिका रहलै? प्रशासनके भूमिका छै ओ शिक्षकके साथ साथ बी एल ओ के कार्य छलै, जे अभी चुनाव आयोगके लेल छै बहुत ही महत्वपूर्ण अभी काम चलि रहल छै, बी एल ओ के भूमिका छै। बी डी ओ साहब जे छै से इसकुल मतलब पंडौल आयल छलै, नम्बर ओ अपन देने छलै गऽ। आ एहिके बाद जब जब दरभंगा गेलै तऽ ओकरा नम्बरपर जब कॉल कयल गेलै तऽ 2-3 घण्टा तक कोइ रिस्पॉन्स नहि देलकै। मतलब प्रशासन पूरा शिथिल। आओर सकतपुर थानाके जे छै से ओकरो इन्फॉर्म करने छलै। पंडौलसँ ओसभ वापस चलि गेलै, ओसभ कहलकै डी एम सी एच लऽ जाउ। डी एम सी एच मे कानूनी प्रक्रियामे हमरा सब जैतियै तऽ बहुत जल्दी आओर किछु अप्रिय घटना भऽ जेतै, तऽ हमरा सब बेहतर इलाजके लेल पारस लऽ गेलियै। तऽ पारसमे एतेक बढ़िआँ हॉस्पिटलमे एहि तरहसँ अथी भऽ गेलै तऽ डी एम सी एच मे तऽ जाब तक कानूनी कार्रवाइ हेतै तब तक पेशेन्टके हालत खराब भऽ जेतै। तऽ एहिमे प्रशासनके मतलब खास करके जो वहाँके बी डी ओ है, बी डी ओ साहब हैं और सकतपुर थानाके जो अरविन्द कुमार जी हैं, वो तो मतलब वहाँ से रेफर करवा दिए, लेकिन बी डी ओ साहब ओतऽसँ जे गेलै ओहिके बाद जे छै से मतलब जब ओकरा 2-3 घण्टा तक लगातार कॉल कयल गेलै ओहिके बाद ओ मतलब रिस्पॉन्स करलकै। आओर मतलब बी डी ओ साहब, आ जबकि बी एल ओ छै, बी एल ओ छै, बी डी ओ साहब जे छै से मतलब प्रखण्डमे चुनावके मेन अधिकारी होइ छै, आ बी एल ओ, आ जबकि राजेश कुमारके जे छै से परफॉर्मेंस ओ बी एल ओ खुद अप्रिसिएट करने छलै जे मतलब सबसँ जादे काम बी एल ओ के ओ करिकऽ देने छलै किछे दिनमे। जब बी ओ सब अथी बी डी ओ साहब खुद ओकरा अप्रिसिएट करने छलै कि आप लोग सीखिए इस लड़का से, जो मतलब पहली बार अनुभवहीन होकर के मतलब बी एल ओ का इतना अच्छा से काम किया है, बी डी ओ साहब खुद बोले। आ इसके बावजूद जब बी डी ओ साहब लापरवाही करेंगे, अब संज्ञान नहीं लेंगे मामला का, जब एक आम नागरिक रहता तो कोई बात था, यहाँ पे सरकारी सेवक को गोली लग जाता है। दरभंगा में चूँकि ये दरभंगा में घटना हुआ है, वहाँ का न शासन प्रशासन मतलब कोइ संज्ञान नहि लऽ रहल छै। एक बात अभी तक नहि प्रशासन एलै, नहि शासनके कोइ भी अधिकारी एलै घर पे। मतलब सरकारी सेवकके ई हाल छै तऽ आम नागरिकके की हाल हेतै? एहिमे सबसँ मतलब बड़का लापरवाही ओतुका जे बी डी ओ साहब छै आओर जे भी मतलब शिक्षा विभागके अधिकारी छै, बी ओ साहब, ओकरो सूचना गेल छलै गऽ। एहिके बाद डी पी ओ साहब आओर दरभंगाके डी ओ सबको सूचना फोनसँ देल गेल छलै गऽ। कोइ भी न डी एम सी एच मे आया, नहि एलै, आ नहि पारस हॉस्पिटलमे कोइ एलै। पारस हॉस्पिटलमे जब एक्सपायर भऽ गेलै एहिके बावजूद बी डी ओ साहबके 2 घण्टा तक हमरा सब कॉल करलियै, कोइ रिस्पॉन्स नहि देलकै, जबकि नम्बर ओ देने छलै गऽ। 2 घण्टा 2.5 घण्टाके बाद सकतपुर थानासँ जे छै ओतुका जे थाना अध्यक्ष छै अरविन्द कुमार, ओ अपना टीमके साथ एलै आओर ओतऽ बेता थाना जे पारस हॉस्पिटलके जोनमे पड़ै छै ओ दुनू थाना एलै। ओहिके बाद ओतऽ बयान दर्ज भेलै, हमरा सब बिलिंग करबेलियै आओर तब एहिके बाद पोस्टमार्टम गेलै। पोस्टमार्टममे जे छै से मतलब हमरा सब चाहै छलियै जे सुबहमे पोस्टमार्टम होइ। पोस्टमार्टम मतलब डी एम सी एच मे हमरा गाँवके एक डॉक्टर रहि चुकल छलै पहिलेसँ, तऽ ओकरासँ हम तभिये बात करलियै तऽ ओ कहलकै जे पोस्टमार्टम दिनमे करबायब। तऽ बेता थानाके जे भी मतलब नाम तऽ नहि पता छै, लेकिन ओ हमरा खुद कहलकै जे मतलब पोस्टमार्टम अहाँ दिनमे करबा लेब। तऽ फेर कहलकै जे ओ हमरा कहने छलए जे सकतपुर थानावला सब आयत तऽ अहाँके जे छै से ओ जल्दीबाजी करत। तऽ हम ओकरा कहबो करलियै। एहिके बावजूद जे छै से रात्रिमे पोस्टमार्टम भेलै। पोस्टमार्टममे हमरा सबके कोइ रिसीविंग नहि देलकै। आओर ओहि समयमे जे मतलब बयान जे प्राथमिकी दर्ज भेल छलै, आ ओहिके आधारपर जे एफ I R दर्ज भेलै, तऽ ओहिके भी कोइ हमरा सबके कॉपी नहि देल गेल छलै। ओहि समयमे हमरा सबके हालत खुद ओतेक बढ़िआँ नहि छलै। मतलब हमसब एक युवा अवस्थामे छलियै, हमरा सबके कोइ मतलब गार्जियन नहि छलै ओहि स्तरके, तऽ मतलब हमरा सब खुद नहि सम्हलि रहल छलियै। तऽ मतलब कि ओहि समयमे एहिके बाद सुबहमे थानापर गेलियै, ओतऽसँ एफ I R लेलियै, एफ I R के कॉपी हमरा मिललै। ओहिके आधारपर एहिमे सबसँ बड़का छै जे दरभङ्गाके जे जिला अधिकारी छै, मुख्य निर्वाचन अधिकारी होइ छै, ओकरा संज्ञानमे नहि छै। बी डी ओ साहब ओकरा संज्ञानमे देने हेतै। यदि ओकरा संज्ञानमे बी डी ओ साहब नहि देने छै, तऽ बी डी ओ के मतलब लापरवाही छै जे अहाँके बी एल ओ जे छै से शिक्षकसँ बढ़िकऽ भी अहाँके निर्वाचन पदाधिकारी छल गऽ। एहिके बावजूद दरभङ्गाके जे, चूँकि घटना दरभङ्गामे छै, हमरा सबके घर पड़ै छै मधुबनीमे, तऽ फिलहाल तऽ हम दरभङ्गेके जे डी एम साहब छै ओकरा कहि कहि रहल छियै जे मतलब अहाँके जे चुनावके जे मतलब कर्मी छलै, ओकरा साथे एहि तरहके घटना भऽ जाइ छै, अहाँ अपना दफ्तरसँ नहि निकलि रहल छियै, नहि एक बार टेलीफोन, नहि एक बार मतलब बात तक नहि कहि रहल छै। जबकि हमरा सब दरभङ्गा डी एम सी एच मे 5 घण्टा ले 3 बजे रातिमे हमरा सब ओतऽसँ एलियै। मतलब एम्बुलेंस, सरकारी एम्बुलेंस नहि छलै, ताहिके बावजूद एतेक परेशानी भेलै हमरा सबके। ऑटो करिके एलियै, मतलब ओहि समयमे कोइ गाड़ी नहि भेलै तऽ ऑटोसँ एलियै हमरा सब। जबकि हाईवे पे एहि समयमे एतेक जर्जर हाईवे हइ, ओहिपर ऑटो मतलब एकके साथमे हमलोग 5 आदमी जानके खिलवाड़ करिके हमरा सब ओतऽ घरपर एलियै। एहिके बावजूद जब थाना, एहन बात तऽ नहि छै जे थाना, सकतपुर थाना आगे इन्फॉर्म नहि करने हेतै, इन्फॉर्म करने हेतै। आ जबकि बी डी ओ साहबके एहिके बारेमे पता छलै, तऽ बी डी ओ साहब यदि अपने वरीय अधिकारीके नहि करलकै, तऽ बी डी ओ साहबके लापरवाही छै एहिके। एहिमे सबसँ पैघ बात ई भेल जे एहिमे संज्ञान नहि लेलक दरभङ्गाके जे डी एम छै, प्लस ओ चुनावके मतलब सबसँ मेन होइ छै जिलामे, ओ संज्ञान नहि लेलक। एक बार भी नहि कॉल करलक, नहि अहाँके परिजनसँ मिलल, कोइ भी तरहके बात नहि छै। हमरा सबके खास करिके परिवारके तरफसँ माँग छै कि परिवारमे 23 सालके उमरमे राजेशके नौकरी भेल छलै, जे भी बात छै, विवाद छै, ओहिपर कार्रवाइ हेबाक चाही, बिल्कुल हेबाक चाही। मतलब जे भी बात छै, मतलब पूरा पारदर्शिताके साथ कार्रवाइ हेबाक चाही। राजेशके जे मोबाइल छै, सकतपुर थानामे छै। हमरा सब जानि बुझिकऽ ओकरा दऽ देल गेल देलियै एकर। तऽ एहिमे हम ई चाहि रहल छियै जे मतलब दरभङ्गाके जे डी एम अधिकार, डी एम महोदय छै, आओर भी जे अधिकारी छै, जकरा पास ई सामर्थ्य छै कि एहि मामलामे ओ संज्ञान लै पर कार्रवाइ करै, तऽ ओकरासँ ई आग्रह छै कि अहाँ अबियौ मधुबनीमे राजेश जीके घरपर। हमरो सब चूँकि शिक्षक छियै, तऽ हमरो सब जादा मतलब टाइम नहि दऽ सकै छियै, 2-4 दिनके लेल करि सकै छियै। तऽ हमरा सब फिलहाल छियै अभी 2-4 दिन, तब तकमे जे छै से दरभङ्गाके डी एम साहब आओर भी जे अधिकारी छै से एस पी साहब सब आइए, मतलब आउ अहाँ, मामलाके संज्ञान लिअ आ त्वरित कार्रवाइ करू। आओर जे भी मुआवजा छै क्षतिपूर्तिके लेल, लोन लऽ कऽ घर बनेने छलै गऽ, मतलब ज्वाइनिंग भेलाके बाद 10 लाख रुपैआ लोन लेने छलै एस बी I से। मतलब पर्सनल लोन टीचर सबके मिलै छै, ओ लोन लऽ कऽ घर बनेने छलै। आब यदि ओ दुनिआँमे नहि रहलै, तऽ ओ लोनके रिकवरी केना हेतै? जबकि परिवारमे आमदनीके स्रोत सिर्फे छलै अकेला कमाके दू बाकी दुनू भाय हिनकर? दुनू भैयारीके पटनामे पढ़बै छलै गऽ अकेला कमाके। आब अहाँ पैघ छलै? जी, सबसँ पैघ छलै। 23 सालके उमरमे नौकरी भेल छलै। हमर भाय राजेश पढ़ैमे बहुत ही होशियार, मतलब कोइ भी तरहके किसी भी प्रकारके कोइ समस्या नहि छलै। यदि इसकुलसँ सम्बन्धित कोइ भी बात छै, ओकरा पारदर्शिताके साथ, मतलब ई नहि कि मतलब कोई भी है, जो भी हो, जो इस प्रकार जिसका भी गलती हो, पूरा पारदर्शिता के साथ कार्रवाई कीजिए डी एम महोदय, और जो भी मुआवजा है, एक सरकारी नौकरी आप दीजिए। एहन स्कूलमे की एहन विवादके जे भी मतलब आशंका? जेना हमरा सबके मेन सस्पेक्ट देने छियै अभिलाष कुमार, जे भी छै ओ मतलब बतेलहुँ। जी, तऽ उएहके आधारपर जे भी ओकर कार्रवाइ हेतै, जे भी मतलब अपराधी छै, अपराधी भी नहि बचना चाही। आओर जे मतलब हमर राजेश छै, छोट भाय छै हमर, तऽ ओकरो साथ इंसाफ होना चाही, क्यों चूँकि ओ परिवारके मेन पिलर छलै गऽ। ओकरा गिरलासँ बहुत मतलब स्थिति खराब भऽ जेतै अबैवला समयमे। तऽ हम चाहै छियै जे मतलब जेन्युइन मुआवजा है, मतलब बी एल ओ के आओर प्लस शिक्षकके अथीसँ। आओर प्लस हम शिक्षा विभागके ए सी एस महोदय जे छै अभी एस सिद्धार्थ जी, ओकरोसँ हम मतलब ये विनती छै एगो शिक्षकके, चूँकि ओ भी शिक्षक छलै, तऽ विनती छै जे अहाँ मतलब ई मामलाके संज्ञानमे लऽ के आओर मतलब कार्रवाइ कीजिए आप। मतलब अहाँ राज्यके शिक्षा अधिक मतलब शिक्षाके प्रमुख छियै, तऽ अहाँ एक बार एहिपर संज्ञान लियौ। प्लस जे दरभंगाके डी एम महोदय छै, एक उचित मुआवजा जे हेतै ओकरा परिवारके सौंपल जाय, प्लस एक सरकारी नौकरी उसके भाई को, इंटर पास है उनका भाई, जो भी है, मतलब जो भी नौकरी जे भी तरहके है, ओकरा मतलब पूर्ण सरकारी नौकरी चाही। आओर प्लस मुआवजा, उचित मुआवजा चाही। फिलहाल हमरा सब एहि सबके राजनीतिक रूप नहि दऽ रहल छी। हमरा सब चाहि रहल छी मतलब जे मतलब कार्रवाइ भऽ जाइ। यदि कार्रवाइ नहि हेतै, ताहिके बाद हमरा सब जे छै से आगे यदि शान्तिसँ नहि हेतै, तऽ मतलब हमरो सब रणमे उतरबै। एहिके लेल चाहे रोड जाम हइ, सड़क जाम हइ या डीएम आवासके घेराव हइ, ओ सब हमसब करबै। मतलब फिलहाल हमलोग मतलब एक तरहसँ शिक्षित मतलब नागरिकके तरह अभी वेट एंड वॉचमे छियै जे मतलब कार्रवाइ की भऽ रहल छै। देखलियै अहाँ जे बाजैत बाजैत सङ्गी छथिन आओर सङ्गमे रहल, हमेशा एक सङ्गे गेनाइ, उठनाइ, बैसनाइ, हिनकर आँखि नोरा जाइत छनि आओर एखन ठीक कहि रहल छथि जे बहुत शिक्षित तरीकासँ माँग कऽ रहल छथिन, किएकि जिनकर निधन भेलनि हेँ ओ परिवारके खाम्ह छलखिन आओर हुनकर कमाइसँ घर चलै छलनि। सभसँ बड़का बात छै जे प्रशासनके कनि तत्परता देखेनाइ जरूरी रहै छै। अहाँ रास्ता देखा सकै छियै जे एतऽ चलि जाउ, ओतऽ चलि जाउ, पर ओहिमे तत्परता प्रशासनके बहुत जरूरी छै, किएकि जखने कानूनी कार्रवाइमे जेतै तऽ चीज डिले होइ छै, आओर चीज डिले हेतै तऽ लोकके, अपन लोकके जखन निधन भऽ जाइ छै, तकरा बाद कोनो कानूनी कार्रवाइ काज नहि अबै छै। तऽ जरूरी छै जे एतुका प्रशासन हमेशा तत्पर रहथि, जेना आओर चीज सबमे तत्पर रहै छथि।